गेलियै? हां। झोरा लायल छी? हां झोरा लेल छी। तो जल्दी ला झोरा, कोई देख लेते जे जुलुम भ जेतै। ई लिया, लिया पैसा लाओ भौजी। ओरिजिनल छै ना? अरे ओरिजिनल है कन। रख रख रख। अरे लिया ना, धाई धाई राखू ना, कोई देख लेते त बुझै छियै जुलुम भ जेतै। पैसा लाओ। पेटी कहाँ छै? पेटी? अरे हम एक पेटी के बात करै छलौ ना, एक पेटी माल हमरा चाहिए। देखू अखन पेटी मिलाई मुश्किल छै। किया? देखू जहाँ तहाँ भी ट्रक धरा रहल है दारू वाला, तो हम नहीं चाहे छी कि पेटी लके हम कतौ धरा जाए। दू गो तै दुआरे हम अहाँ के लके एली हन कि ताकि नहीं धराओ। अहाँ जाओ। चेक बहुत ज्यादा छै ना? हां बहुत चेक छै कन, बुझबे कर छियै। अच्छा और माल बेचे के केना छै? बेचे के? हां। अरे जे रेट अहाँ के लगबे के उ रेट लगा दियो अहाँ के। हां हां। अहाँ केना बेचे छियै? हम? हां। अरे हमरा लंग त बहिनचो के 2-300 रुपया क के बहिनचो महंगा भ जाइत रहे। अहाँ लोल लिपस्टिक लगा के 1000-2000 के बेच सकै छी। ई लिया कुपी, ई कुपी में 500 रुपया अहाँ देबै ना त अहाँ लंग पियत जरूर। किया त अहाँ कुपी से द के 500 लेबै ना? हां 500 रुपया लेबै। ठीक छै। बड़ा रेट दियो, पैसा दियो। अकाउंट पे भेज दे। अकाउंट पे? पक्का? पक्का। पिछला बार ने सब पैसा राख लेब। अरे ना वो पिछला बार त कथि कह एगो बोतल फूट गेल छलै ताके कारण। चलू चलू ऐसे पहले कि कोई आबे देख ले। चलू ठीक छै, निकलू ओरिया के निकलब। माल में कहियो कहू त कोनो कमी नहीं होके चाहे, कोई दिक्कत नहीं होके चाहे। माल में कहियो कमी हो त हमरा अहाँ कहब, अगला बार हम अहाँ के पेटी पहुंचा देब। पक्का? पक्का। जाओ, खत्म होय से पहले अहाँ कहब। लेकिन हमरा वैसे भी अभी धंधा के टाइम छै, चलै छी। या त देखै छी बिहार में दारू बंदी है, केना केना क के लके आबै छी आ केना केना दऽ रहल छी। मिलजुल के काज करे के छै। बाय। ठीक है, जय बाय। केता केता पहले जे जाइ छलियै पेठिया तब एक समय एक झोरा सब्जी लेके अबै छलियै। आ अभी देखो एते साग सब्जी महंगा हो गेल है जे 500 रुपया लेके गेलियै झोरो नहीं भरलै। जा जा ये चलो पट्टी वाली। हाँ अहाँ एन्नी से कहाँ जाइ छी? एन्नी कतऽ की कर गेल छलियै? अरे एन्नी हाँ ओ जा पेठिया गेल छलियै सब्जी लेला ना, कनी चलि गेलियै 2 मिनट। ओ पेठिया गेल छलियै? हां 2 मिनट चलि गेल छलियै। त एन्नी किया चल जाइ छियै? एन्नी उ पीछे वाला रास्ता दक हमरा सजीलो पड़ जाला ना, ओइ दक हमरा घुमान पड़ जा, पीछे वाला रास्ता दक हम चलि ई रास्ता छोड़ के गली कुची दक यहाँ जाय। अरे नहीं अहाँ चलू ना कनी, हम आबै छी। चल ठीक छै, कोई बात नहीं। केतै केतै ई मौगी बोलू में तो तोरा छलैया आ की बात है सी गलिए गलिए जतै मेन रास्ता छोड़ के खर्चा कोई कुछ करो, कोई से हमरा कोल लेना देना। गे दैया कहाँ से मौगी सब मिल जाए कहत केना पूछे कतऽ गेल छलियै नहीं गेल छलियै, बज्जर खोसो धुचिया सब के कहि के। ए हेलो मैडम, बात सुनिए इधर। इंस्पेक्टर। अरे घबरा काहे रही हो? अरे इंस्पेक्टर साहब प्रणाम। खुश रहिए। हाँ। अच्छा कह रहे हैं। हाँ। क्या है झोरा में? झो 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 झोरा में झोरा में झो। अरे पेठिया गेल छलियै साग सब्जी मुर्गो लेने छी, खेबै की? 2-4 गो निकाल के। नहीं मुर्गा के सब्जी बनेबै की? दादू कनिया या बना के देत। पेठिया गेल छलियै सब्जी लेला, की बात? घबरा काहे रही हो? जो पूछ रहे हो पहले बात बड़ा सुनिए। की बात सरकार? अब तो अहाँ पहरा देने छियै, की कोनो बात? हमको जो सुनने में आया है इस रास्ता से बहुत ज्यादा दारू सप्लाई हो रहा है। बिल्कुल। और आपके गांव घर में कुछ ऐसा? अरे ना सरकार, देखियो के दारू सप्लाई करे के की करे हम सब किया की जाने गेलिए। मौगी में हर छी हमरा सब के घर आपके गली मोहल्ला के साइड अगल बगल में कहीं? अरे ना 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 ना, देखियो ये हमरा सब के चूल्हा के अलावा दोसर कोनो काज आइबे नहीं करे। चूल्हा नीपू, बर्तन माजू, सब्जी लाओ, सब्जी बनाओ, खाना खुआओ, सब किसी ने तो सूचना दिया है, बिक तो जरूर रहा होगा कहीं ना कहीं। आप समझ में नहीं आ रहा कौन होता है कोई। हमरा सब के वही सबसे कौन मतलब है? और वैसे भी हमरा सब के लोग देखो कि हम सब ठीक है, जाइए कोई बात नहीं। हाँ। अगर सूचना मिलता है हाँ। तो बताइएगा, ठीक है? फटाक से आके नंबर लगा दे। बिल्कुल। हाँ फटाक से। हाँ। My गे my, बाल बाल बचली। आई तो पुलिस बा हमरा धोए लीता, बुझ जीते झोरा में माल है तो हमरा जिंदगी भर खातिर अंदर कर दीते। ई दारू के नाम से बाल बाल बचली। आय लेकिन अब रास्ता में पहरा दे लगले। अगर आप हमरा माल लबक रहते तो कौन रास्ता से लक अइबै? खैर बाद के बाद बाद में देखल जेतै। अखन जे दारू है से खाली हमरा बेच के जाय के किया कि समय भ गेलै, ग्राहक सब कहीं घर पे आयल नहीं रहे। झुनालाल भाई। हां चुनालाल भाई। यो भाई लेबर में काज कर कर साला के गैर फट जाए ना यो। की कहूं हमरो अनाइते तते ने मसाला बनवा लैया। अच्छा 3-3 बोरा के बनवा लैया से गैर फट गया दै। दूध तोरी के इहे हाल त हमरा केलक आइ। ई मिस्त्रिया कहलकै कि साँझ पड़ले भाई छुट्टी देते त कहलकै कि 4 बोरा के माल बना ले। अरे तुरी की आ 4 बोरा के माल बना लेलकै आ साला के लेट क देलकै आई काज पर से छुट्टी देले। आई बड़ा थकावट या जे बात या ये हमरा मूड बनबै के प्लान में छी हम। मूड बनबै के? हाँ चलू ना मूड बना के आबै छी। चलू ना तारी मारि दै छियै। दूध तोड़ी के तारी पीला से मूड नहीं बनै छै यौ। हाँ झूठो में भाई 2-4 जग पी जाइ छियै साला के पेट उकडुम उकडुम करे लगै छै, नशा नहीं चढ़ै छै। तारी में तऽ सएह होइ छै। हम तऽ कहै छी लाल पानी के व्यवस्था करियै। लाल पानी के? हाँ। कतौ मिलै छै से? अरे बगले में या अपने बगले में भेटे है कान चौरापट्टी वाली नहीं है? हाँ। यहाँ चौरापट्टी वाली बेचे है। कतौ सा कुछ माल यौ? दूध तोरी के नहीं तो। हाँ अरे बेचे वाला के माल के की टेंशन रहती। हाँ चोरा नुका के बेचे छी अपन। ओरिजिनल रहै छै कि नहि? पूरा ओरिजिनल यो। मर्दाबा के नहीं भेटते माल लेकिन मौगी के ओकरा भेट जाइ छै। ओकरा सबके पकड़बो नहि ने करै छै। इएह आंगन है यौ। चल आंगन छै। हाँ चलू चलू ने तो अखन कोइ नहि छै। चलू आउ आउ एम्हरे से एम्हरे पी लै छी मूड बना लै छी तकर बाद घर पर चलल जेतै। हाँ हाँ सही बात छै। कतबो कोइ हेबो करतै घर में तऽ देखबे नहि करतै, देखबे नहि करतै। के गहूम के बोरी में के गेलै ताकै ला? अइते ग्राहक सब तऽ इएह में से निकाल के देबै, इएह में से। चौरापट्टी वाली छियै। ये चौरापट्टी वाली। ओ अहाँ दुनू गोटे? अच्छा हाँ। कहलहुँ व्यवस्था छै। अरे रहतै किया नहि, चौरापट्टी वाली ने कहियो कुछो के कमी भेलै से आय होता। अरे उएह दुआरे तऽ एलहुँ हन। हमरा पूरा विश्वास छै कि चौरापट्टी वाली कखनो निराश नहि कऽ सकैया। चलू ओतै मित्र दै छियै बैठ के। अच्छा हाँ तऽ अंदर जेबै कि बाहरे? लाउ न कतौ, लाउ न कतौ, लाउ। वैसे भी हमरा अपन आंगन है केकर डर? हाँ तऽ लाउ न अतै, लाउ न। हाँ अतै दुनू मित्र बैस जाइ छी। आ लाउ मित्र। हाँ बैसू बैसू अहाँ बैसू। ओरिजिनल छै ने ये? हाँ यो ओरिजिनल छै लेकिन आइ। हाँ बोतल देबै, बोतल देबै ये। फूल के केना दै? चुप रहू अहाँ, चुप रहू। फूल बोतल केना दै छियै? आइ फूल बोतल अरे बा सबके दिमाग दिमाग नहीं है। चुप, कोई देखते तब, कोई देखते तब। अरे बाहर के लोग के हम नहीं चाहे छी जनाबी, बुझलो? से बात। और वैसे भी आइ आइ काल्हि ना ज्यादा महंगाई बढ़ि गेल छै। महंगाई बढ़ि गेलै? महंगाई केतनो बढ़तै ये अहाँ कते लेबै? आ ये पहिले दै छलियै अहाँ 600 के हाफ। हाँ अखन मानि लियौ 700 के दऽ सकै छी। 700 के? हाँ सपना में बौआइ छी किया? लाउ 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 लाउ। सपना में बौआइ छी? केना दै छी हाफ? हमरा बोतल लै के ये। बड़ा एले बोतल खरीदे वाला यो सरकार बहुत ज्यादा महंगा छै। देखियौ बुझ अहाँ के ई केना कुप छै? ई कुप्पी 500 के भेल। रौ भाई 500 के? आ ये कुप्पी 500 के? एमे अपन पानी मिला के पी लिअ। हे भाई ई सब तऽ हमर एक पैक के है कन। अच्छा ई सब पटियाला पैक मारे छै तब। मोरे राजा जी आय एक पैक के है। देखियौ कते सारा मेहनत लगै छै, कते मुश्किल के सामना करते हुए टपा के लाबै छियै। हाँ खैर कोई बात नहीं, कोई बात नहीं, दियौ दियौ। अच्छा लेकिन 500 रुपया बड़ महंगा कहै छियै यहाँ। दियौ हमरा खातिर तऽ 2 गिलास दियौ ना। एगो और दियौ ने। दै छी। दियौ दियौ 2 गिलास दियौ। ये एक कुपी और दै पड़त अहाँके। एक कुपी और नहीं हेतै कुछो। तऽ मान लू बौआ दुनू 2 कुपी के 1000 रुपया लागत। अलिया मीत पाइ ला नहि बात छै। अलिया पानियो चाहिए? दियौ ना, पानियो दियौ ना। कनि चखना सबके व्यवस्था नहि हेतै। की कहै छी अखन बस माले लऽ कऽ आब ने बनैतियै। अरे सुखल नहीं घोटिए अखन अनबे केलियै। मुरही दो? मुरही नहीं, कफ बन जाए है मुरही, कफा होई। अच्छा ठीक छै। लेकिन जे बात है एकेटा अहें छियै जे भरि टोला के अहाँ पैत रखने छी। और नहीं तऽ की। और तैयो अहाँ सब अते हिचकिच हिचकिच करते रहै छी पैसा देला। बुझियौ अते मेहनत कऽ कऽ अहाँ सबके सेवा में जुटल छी हम। अरे अहिना अहाँ माल रखने रहू आ हम सब देखियौ नहीं हो नहीं हो प्रत्येक दिन नहीं आबि सकै छी तऽ एक दिन बादो आबि सकै छी। महीना में कम से कम 20 दिन पियै छी अपना सब। अरे अहीं सबके लऽ कऽ तऽ हम छी। करक छै ने माल? पूरा टाँटन है। बुझौ तऽ चौरापट्टी वाली के केना मर्दावा सबके बैठा के आ दारू पिया रहल है। एको रत्ती लाज शरम नहि होइ है। आइए चौरापट्टी वाली, आइए केहन छी अहाँ ये? आँय 2 गो मर्दावा के बैठैले छियै, बीच में अपने बैठल छी आ केहन सुंदर पैक बना बना के दे रहल छियै। नहि ये तऽ दै छियै हम। अहाँके कोन दिक्कत होइया? कोई दिक्कत? अरे क्या हुआ तुम लोगों को, क्या होता है? कुत्ता बानर काहे आ जाता है अंगना में? हाँ? अरे जाता है कि नहीं जाता है? की कहै छियै, हमर तरक्की देख के ना जोरे है, ईटा सब देख खसल। ये हम कल अहाँ के देख के जोरब। अहाँ गांव घर में ई खराब कर रहल छियै, ई अच्छा बात नहीं है। अरे अहाँ के देखा देखी से सब पर असर पड़तै। अनाहु दारू बंद है त अहाँ दारू केना बेचै छियै? हमरा ओते ज्ञान ओते शिक्षा नहीं दू, बुझलियै? आय हमर तरक्की देख के ई सब जोरे छै और कुछो नहीं। पानि भर आबै छी अंगना में त बस पानि भर के चल जाओ, ज्यादा बहस नहीं करू घर में। और वैसे भी गलती तो हमरे है कि अपना कल पर में पानि भर दै छै, तब आके उनटा मुंह लगावे लगे। ये पानि भरे दै छै त कोनो आसान नहीं करै छियै। आई कल नहीं हमरा अंगना में तब ना हमरा ताना मारै छी। जाके गरा लेब कल त नहीं हो। हां हां गरबा लेबै, आ दिन से नहीं आएब। लेकिन एक बात सुन लिया, ई चीज त हम कहबे करबै, हम सबके कहबै कि चौरापट्टी वाली घर में मर्दाना से घुसा के दारू पियाबै है। हम कहबै कोनो सबके कहबै, कहै नहीं है पदनी ले पाद पाद भाग जा की हो। हमरा कहै दारू पियावे मर्दावा के घर पे बैठा के बड़ चिकन लागै है। एक जुग गेलियै यहाँ ता पिसाबेला जे अभी जा रहल छै घर। ये बमा पुराली बहिन की भेल, काला बिन बिनाल छियै? ये एगो बात अहाँ के मालूम चलक है? कोन बात? ये चौरापट्टी वाली नहीं है, हाँ, से घर में दारू बेचै है। केदाई केदाई ओ दारू बेचै छै? हाँ। गे माय गे माय, ये ओ दारू बेचै छै त भर गांव के मर्दावा छड़ा सब ओतै पिएला, आ ओइ के साथे साथे त अपनियो के घर ला दारू शराब पी के बिगड़ जातियै। वएह त बात है। आ हम जे बोललियै त हमरे से उठ गया लड़ेला। आइए कनिया अहीं कहियौ त अंगना घर में जे दारू शराब बेचतै त गांव घर के मर्दावा सब बिगड़तै कि नहीं बिगड़तै? बिगड़बे करतै, केना नहीं बिगड़तै? सब ओतै कमा खटा के ओकरे घर चल जेतै दारू शराब पिएला। और दारू बंद है आ तब दारू चोरा छिपा के बेचै है। हम त की कहै छियै बहिन, चुप्पे चापे पुलिसवा के फोन क के आई धोचिया के पकड़वा दै छी। ठीके कहलियै ये बहिन। हाँ। कहली फोन क दियौ ना, क दियौ फोन। ठीके कहली। तब तकर बाद एकरा पता चलैतै। ई धोचिया बड़ा निखर निखर के ऐठ ऐठ के चलैत रहे, बुझैत रहे कि एकरा लेखन गांव घर में कोई है नहीं छै। ना कर पुलिसवा के फोन क के पकड़वा दै छी सब दिन। फोन करू, रुक जाओ, करू फोन। हेलो, कहली दरोगा बाबू बोलै छियै? कहली हम चुनापुर से बोलै छी, कनका चुनापुर आउ ना। क्या हुआ है? एगो मौगी दारू चोरा के बेचै छै चुनापुर में। ओहे कहियो त दरोगा साहेब, दारू त बंद छै ने बिहार में यौ, आ से ई मौगी धोचिया दारू पियै छै, पूरा गांव के छड़ा मर्दा के बोला के अपना अंगना में पिया रहल छै। आ तै पर हम सब जे बोलै छियै त सोचे लड़े ला दौड़ै छै। झूठ नहीं बोल रही हो ना? नहीं नहीं झूठ नहीं बोलै छी, अहाँ आउ ना फ्रंटे पर पकड़वा देब, हम सब ओतै पर छियै। ठीक है ठीक है, चुपचाप रहना, बताना मत किसी को। ठीक है, हाँ जाओ जल्दी जाओ। की कहलक आबै है? अबै छी दरोगा साहेब। आबी धोचिया के पकड़ के ल जेतै ना, आ जेल के हवा जे खैतै त सब दारू बेचनाइ बंद। जेल में चक्की पिसैत पिसैत ओही में तकरा प्राण जेतै। धोचिया बड़ा ऐठ के चलै, सब मुठी पाया बेकर जेल में छुटतै। आगे छौड़ी पता रखी गे मारे गुलल बाजी हरम कर के पियो लेलियै, अहि ला नौटंकियो करै छियै, घर जाके रहब त नहीं हो तते नचै छियै। गुलल बाजी हरम कर के जा। अरे घर चल ना त क्या हल्ला गुल्ला करै छै, घर जाके हल्ला कर। भौजी I love you, I love you. अरे घर जाके करब हल्ला गुल्ला, जाओ ना। I love you भौजी। आज खुल के करेंगे प्यार, किसी से अब नहीं डरना। अरे नहीं डरब, घर त जाओ। के करेंगे प्यार, किसी से नहीं डरना। भौजी दोसरो ग्राहक सब अइते भरक त यहाँ सब नौटंकी लगा। देखिए अभी नहीं कुछ पिया, हमको नशा नहीं लगा। और पीबै त पियो ना, पैक रख लिया है पार्टनर। ये मेरा पैक है। नहीं निक वाला चाल था, नहीं निक वाला चाल है यहाँ के। अखन पियो ले लिया। अरे टेंशन नहीं लो, किससे डरते हैं आप? आप किससे डरते हैं? हम नहीं केकरो से डरे छी, लेकिन अहाँ सब हल्ला गुल्ला नहीं करै। अरे थाना पुलिस कोर्ट कचहरी सब देख लेंगे हम। हमरा त बुझले है कि सब अहाँ देख लेबे करबै, लेकिन तैयो कहै छी हम बड़ा मुश्किल से माल लबै छी, हमरा बेचऽ के है, ग्राहक सब अयतै हमरा दै के है, अहाँ सब केला हल्ला करै छी? जाउ ना। भौजी भौजी एगो बोतल हमरा दऽ दिअ। बोतल हम देखियौ, हम खोल के हम पियला चाहै छी। अरे लिअ, एहिमे आधा बाकी है, लिअ। भेलै? ए पार्टनर, दोनों भाई मिला के लो लेके छी। हां के 2000 रुपया दे पड़त सब मिला के। भौजी बाद में दे देंगे इसका पैसा। अरे जितना पिए है दिए कि नहीं दिए से से तो देने छी। अहाँ के तो कहली कहियो मना के ली। देखिए जाओ जाओ, हम आज सबको दिखा के ले जाएंगे, कोई साल के बेटा हमरा नंग नहीं बजेगा। किरो पड़ना कौन बोलेगा? चला देखियो दारू केना बेचै छी जे देख लियो। पकड़ पकड़ आ तू कहां घिच के घिच। चलिए इहे बेची इहे गमे गए। कहाँ से लाते तुम लोग? ओ हम अरे ओ ये दारू लाते कहाँ से हो? ला दारू हम का ई ई तुम लोग कौन है? झूठ बोले है, झूठ बोले है। ये बेचती हैं, हम पीते हैं, हम पीते हैं। अरे सर ये माल आता कहाँ से? बात ई है हमरा दोसर गोटे टपा के दै छै। कौन है वो? है छै एगो लड़का, वह हमरा कतौ से भी आनि के दै छै, तब हम जाके गांव घर में बेचै छियै। आप लोगों को पता है बिहार में दारू बंद है? हाँ पता है, सब लोग जानते हैं। हाँ जो जानते छी। और ये किसके लिए करती है सरकार? जनता हम पब्लिक के लिए। हाँ जनता के लिए। और उस पब्लिक के लिए किसी को रखा है हमें? हाँ, ताकि आप लोग शराब ना बेचे। हाँ ना बेचे। और शायद उस दिन तू भी मिली थी हमको रास्ते में। हाँ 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 ना हम का हम नहीं कतौ जाइ छी। झूठ बाजे है, झूठ बाजे है। इसको मालूम सबको। अरे ए दरोगा बाबू छेड़ दरोगा बाबू हम तोरे बेचते हैं। माने बस बाबा पूरा एक मिनट चलिए ओके, इसको ही पकड़िए, इसको ही पकड़िए। रुको देखिए इंस्पेक्टर साहब हमको गाली निकालती है। घर और सब थाना पर ले जाएगा उठा के, ठीक है? हां ले जाओ ले जाओ। ये तो दुनिया में दोसर काज नहीं है, काज नहीं करता। गलती भ गेलै my बाप, गलती भ गेलै। ये गैर कानूनी है, आप सरकार के साथ खिलवाड़ कर रहे आज हमरा उठा के ल जेबै, हमर श्यामा समात भ जेतै। हां हमारा बहु मसमात हो जाएगी, बहु मसमात हो जाएगा। तुम सोचे नहीं ये सब पीने से पहले? हां देखिए एगो हमरा चलिए खाना, चलिए पहले खाना चलिए। 2 दिन रहिएगा ना वहाँ पर, तब पता चलेगा कि दारू पीना में कितना मजा आता है। अरे हमरा के और कितने लोग आते हैं यहाँ पे पीने के लिए? और तुम लोग थाना को कंप्लेंट क्यों नहीं करती हो? की कहू सर, ओइ दिन हम कह के गेलियै लेकिन एकरा कोनो असर नहीं पड़लै, एकरा मन की झूठ बाजै है। आज पता चलल ना सर, जब तुम्हारा कोर्ट कचहरी का जब चक्कर पड़ेगा ना तब पता चलेगा कि दारू बेचने में कितना फायदा है या कितना नुकसान है। तुम्हारा बाल बच्चा 3 पीढ़ी का नाम लिखा जाता है उसमें, तुमको पता है जेल के अंदर में क्या होता है? पुलिस तुम्हारा सार का भी साठगांठ होगा इसमें। तुम्हारा सार को नहीं पता है, तुम्हारा पति को नहीं पता है। बाहर में रहता है, बाहर से पेट नहीं भरता है जो तुम ये सब काम करती हो। चलिए पहले महिला हवलदार है ना, दे हाथ नीचा से ऊपर तक दाग देगा, ठीक है? साले तुम लोग जो है, तुम लोग अपना बाल बच्चा का पालोगे तारीख के बाद। अरे चुप, तुम अपना बाल बच्चा का पालोगे कि नहीं पालोगे? घर का खेवा खर्चा कैसे चलता है? तुम लोग यहाँ पर जो हो लेबर मिस्त्री का काम करते हो, 200, 400, 500 रुपए कमाते हो, और यहाँ पे कितना पैसा दे देते हो तुम लोग? यहाँ पे तो मतलब हजारों तक चला जाता है, हजारों तक चला जाता है। अब बाबू तुमको 6 साल का जब सजा होगा ना तब पता चलेगा तुमको घर कैसे चलता है। चलो सबको चलो चलो चलो। दोसर काज नहीं है, चूड़ी लौटी का दुकान का नहीं खा सकलिया, पूरी का दुकान नहीं कर सकलिया, दारू बेचला अहाँ के के कहै? दारू छोड़ दीजिए आप लोग। की देखे छियै? अरे देखियो जे होय है से सब सही के खातिर होय है। दारू बेचे वाली जाय है, दारू पीहू वाला जाय है, ताहि दुआरे एहन गलती नहीं करे के चाही। अरे दारू बेचना और पीना दुनू अपराध छै ना, बराबर के हिस्सेदार छै दुनू गोटे। ताहि दुआरे कहै छै ना दारू बेचे के चाही ना दारू पिए के चाही, ओना तऽ सेहत के खातिर हानिकारक छै। एहन काम कखनो नहीं करे के चाही। सरकार कते कहै है कि दारू ना बेचो ना पियो, लेकिन तैयो लोग सब नहीं माने है, नहीं माने है। चलो इन लोगों को गाड़ी तक छोड़ दीजिए।